हक्कल डाइन छियै हक्कल जकरा एक मरते हंसैत दै छियै तऽ उ मुरझा जाइ छै। हरियर गाछ के हम जे छू दै छियै तऽ उ सुखा जाइ छै। हक्कल डाइन छियै हक्कल। जाइ छियै मंगरुआ जे बियाह केलकै हँ तेकर कनिया के हम नहीं देखलिए हँ। जाइ छै ओकने अंगना में जा कनी कनिया के देख लेबै, हाल समाचार सब पूछ लेबै। हँ, हम बड़ नीक छी, अहाँ सब ठीक छी ने? हँ हँ, मन लागै छै। कहलखिन कि आबै छी कनी देरमे। हँ, माँ खेत तरफ गेल छथिन। अपने घर सब घुमि घुमि कऽ देख रहल छियै, कतऽ की छै नहि छै, इएह सब देख रहल छियै, कियाकि चौठारीके बाद तऽ सबटा हमरे करऽके छै। हँ हँ, अरे अहाँके सिखायल हर बात हमरा याद है भौजी। अगर अहाँ फोन कयल करब, नहि जे करबै तऽ हमरा नहि नीक लागतै। हँ भौजी, कोइ आबि गेलै, हम रखै छियनि। किया किया? कनिया हे, हे कनिया। के छथिन? हम बम्मापुर वाली काकी छी। गोर लगै छै काकी, गोर लगै छै। नीके रहू, नीके रहू। कनि घूम देखिए। के ताय, के ताय, ई सोना के है कनिया? हम। बड सुंदर है ये। आ ई हार? सोने के छै। बड नीक लागैया। भैया। नहिरा में देले? हाँ। हाँ। के ताय, के ताय गे, कते सुंदर मुंह कान लगै है गे। बैठत ना। बैठै छियै कनिया, बैठै छियै। कनि अहाँके देख लू मन भरि के, कियाकि ऐसन कनिया केकरो नहीं है मोहल्ला में, केकरो नहीं। अन्न मन दुर्गा जी नाहिते मुँह कान लगैया, दुर्गा जी नाहित। बहुत सुंदर, बहुत नीक। गे ताय, गे दाय, बिहौती साड़ी है कनिया? हाँ काकी। बड सुंदर है, बड सुंदर है, बड नीक लागैया, बड कुछ सुंदर। काम छलै हिनका? अंगना में कोई नहीं छथिन। हमरा माँ के केकरो से काम नहीं है, अही से काम छलक हँ। हमरा से कोन काम छलै हिनका? हम तऽ हिनका चिन्हबो नहि करै अही के छियनि। देखे ला आइलो हँ, अही के देखे ला आइलो हँ। ओ। हाँ। हम बैठथिन ने तऽ आबैत होतनि माँ सब। तो की बुझै छी, तोरे तऽ हम पेशी लालियो ह तोरी कनिया। हँसै किया छथिन? कहलो की की? बड्ड सुंदर, बड्ड नीक। बुझियौ कि पूरा अपना दियाद में एते सुंदर कनिया नहीं होता। तेहन मंगरुआ लड़की खोज के बियाह कैलक ह कि हमरा मन खुश कऽ देलक, मन खुश कऽ देलक। कहलो कि खाना की बनेलियै? खाना तऽ हमरा किछु पता नहि छै, कियाकि हम नहि ने बनबै छियै। की कहै छी कनिया, की कहै छी? भूख लागल है बड्ड कस के। लेकिन कहलहुँ कि कुछ बचल कुचल है तऽ दे देती रह, खा के कनि पानि पी लेती रह तऽ कनि देह में हमरा ताकत भऽ जाइत रहे। लेकिन काकी, हमर चौठारी अभी भेल नहि छै, तऽ हम केना बर्तन बासन खाना पीना छुबै? की होतै, की होतै? काम काज करबै ओते नीक रहत, बुझलियै? कोई बात नहि। मेहदी नहि छूटल है तऽ की भऽ गेलै? बड्ड नीक मेहदी लागल है, बड्ड नीक, बड्ड सुन्दर लागै छी अहाँ, बड्ड सुन्दर लागै छी। दै छियै हम तऽ। अंगनामे कोइ रहतै तऽ देबो करतै, फेर हमरा जे भिड़ा छथिन, माय सब बजतै नहि? कोन माय? हमर सास। कोई नहि बजथिन, कोई नहि बजथिन। अहाँ अच्छा। खाली दऽ दिअ ने। ठीक छै, तऽ बैठथिन, हम दै छियै, दै छियै हिनका। इएह तऽ बहाना छलौ हमरा इएह, आ इएह बहाना से तोरा हम एहन के पेशबौ, एहन के पेशबौ कि सारी जिंदगी तू याद रखबी, सारी जिंदगी। काकी चलि जाइ छथिन। बुझ, काकी कहलखिन खाना निकाल आ काकी चलि गेलखिन, तऽ केकरा हम खाना दिए? छोड़ि दे। बुझ, मजाक केने होथिन हमरासँ। बाहरमे ज्यादा देर नहि रहबै, अगर कोइ देखतै तऽ की कहतै कि नहि नहि तार कनिया अङ्गनामे घुमि रहल छै। चलि जाइ छी घरेमे। ते शादी बियाह में ने हमरा खर्चा भेल ते ते हमर दोस्त महीन सब कहे खर्चा कर। आँय, जिधर जा दे पार्टी दे, पार्टी दे। आँय, पार्टी कहाँ से दिए? पैसा कौड़ी रहतै तब ने पार्टी देबै। तोरी बा, एकरा की भेलै? ये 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 की भेल ये? अरे घर में जाके ना सुती रहा, यहाँ क्या सुति रहल ये? ये ये उठू ना, तबियत हुए तहन खराब होल की? ये ताती लग गेलै। ये उठू त, बाप रे बाप, की भऽ गेलै ये? तोरी भाई, की भऽ गेलै नहि भऽ गेलै? केकरा कहिए जाके? कोई एगो नहीं घर में। की रे मंगरुआ, छै कि अंगना में की रे? हे भगवान, हमरा कनिया के की भऽ गेलै नहि भऽ गेल समझ की नहि। शादी के लिए पार्टी उटी नहीं हेतै मंगरुआ? तू यार पार्टी के तू छोड़, देख ना हमर बहू केना ने केना बेहोश भऽ गेलै अंगना में। अरे पहिले से तबियत सब खराब नहीं छलै की हिनकर? नहीं, सब कुछ ठीके है एकरा। अचानक हाँ। एलियै अंगना में तऽ देखलियै बेहोश पड़ल एकरा। अजहर सब तऽ नहि लागि गेलै हिनका? हमरा नहीं समझ यार, नहीं आवे समझ की भेलै नहीं भेलै। तखन से उठा रहल छै, नहीं उठि रहल है। कखन से एना छै? पता नहीं, हम तऽ चौक पे छलियै, एलियै अंगना में तऽ देखलियै एकरा। कहलियै हमर माय के कनि कहि देती रहा। तो माय के बजना तू छोड़, लागैया कनिया के अजहर सब लागि गेलो हन। अजहर? हाँ। अजहर केना लागि अरे जेतै? तू कहै छी तबियते खराब नहि छलै, किछु नहि होइ छलै, तऽ अचानक भेनाइ के मतलब की भेलै? से तऽ तू सही कहै छी। आँय? हमरा कनिया के कहीं अजहर तऽ नहि लागि हाँ गेल की? तैं कहै छियौ जे अपना गाँव में मालूम हो तोरा चुनालाल काका जे छथिन? हाँ। ओझा छथिन ओ, मालूम हो तोरा? हाँ दोस्त। हाँ, ओ देखै छथिन अजहर सबके। दोस्त, वहाँ लऽ जइए हम कनिया के अपन देखाबे ला। तू कथी लए जेबही? तू एते रह, कियाकि रहनाइ जरूरी छै ने हिनका लग एक आदमी के। से तऽ सही। तऽ हम कहतौ, हम बजा के आनि दै छियौ। जाउ ने तऽ। ठीक बजा है, ठीक दिहे। है, हम बजा के आनि दै हमर मायो के समाद कऽ दिहे। हाँ, कहि देबै, कहि देबै, ठीक छै। जल्दी आइया लेकिन ठीक है, दोस्त, ठीक, ठीक। देरी नहि करिया। मंठ पर बैस गेलहुँ ताश खेलै लए, बेर बीत गेलै बुझह। आ हम हाथ पैर धोइ के मंठ पर हम साथ दैतियै, से अखन तक नहि आरती के ओ थाली चुनाव काका। आरती के। ओ काका, तोरे ताकै छलियौ। की भेलो बौआ रघु? ओ की कहियौ, ओ मंगरुआ नहि ह? मंगरुआ की भेलै? हाँ, ओ नहि नहि शादी केलकै, बुझल काका? हाँ। आ गेलियै अंगना में आ तऽ तऽ की भेलै? देखलियै ओकर कनिया के बेहोश एकदम। बेहोश? हाँ, तऽ हमरा भेल जे अझट तझट नहि लागि गेलै हन, तऽ कहलियै काका के जाइए कहै लए एक बेर, कनि देख लग ने काका जाके, बुझल हौ? रे बौआ रे, की भेलै नहि भेलै आब तऽ गेला के बादे पता चलतै। हमरा लागैया कुछ ओकरा भऽ गेलै हन, कोइ कुछ कऽ देलखिन, बुझल हौ? तऽ ठीक एना छौ लागै बौआ। छलै बेहोश पड़ल, बुझल चल हौ? चल तखनी चल। ठीक है काका, तू चलि जा, बुझल हौ? जाइ छी ओकरा माय के खेत पर कहि देबै, बुझल हौ? अच्छा जा। आँय, जा। ठीक है काका, जा। आँय। जा, हम देख लै छियै एखन। जा देख की भऽ गेलै। आँय, हम सोचलहुँ कि जायब मंठ पर आरती सब दै लए, आरतीके थाली अपना घरसँ लऽ कऽ चलितहुँ, आ से देख ई रघुआ की कहि देलक नहि कहि देलक से नहि जानि। हे भगवान, हमरा कनिया के की भेलै नहि भेलै हमरा किछु नहि समझ में आवे। बौआ मंगरुआ छै रे। कक्का। मंगरुआ। कक्का एला। हाँ कक्का। की भेलो तोरा कनिया के, की भेलो? कक्का। किया समाज भेजने छले? हाँ, हम ही समाज भेजने छलियै। हाँ, अचानक गेल छलहुँ रघवा कहै लए हमरा, की बात? देखा ना, हम चौक तरफ से एलियै, हमर कनिया अंगना में बेहोश पड़ल छलै। अंगना में बेहोश पड़ल छलौ? हाँ। किछु होइ, किछु किछु होइ छलौ की? नहि, किछो नहि भेलै हन। किछु नहि होइ छलौ? नहि। बुझा तऽ अचानक अचानक किया भऽ गेलै बेहोश हन। पड़ि गेलौ? हैं, ठीक से बैसा, बैसा। नहि बैठ पेतै ना। बैसा ना, बैसा ना, बैसतै किया नहि रे? बैसा ठीक से। होश में नहि हेतै, केना बैठ जेतै? आ, बैस जेतै, बैस जेतै, तू छोड़ दी, ओ नहि गिरतौ, नहि गिरतौ, तू छोड़ दी, छोड़ दी। अरे हमरा रहिते हुए ओ नहि गिरतौ रे, तू किया चिंता कर छै? कहलियौ खर ला। खोल। खर ला तऽ। चार वाला। हाँ, ला ना चार वाला खर ला ना, घीच के ला, ला, देखै छियौ। लिअ। वाह वाह। बौआ। हाँ कक्का। कनि अक्षत के व्यवस्था हेतौ? अक्षत? हाँ कक्का, भऽ जेतै। भऽ जेतौ तऽ ला तऽ ला दै छियै। ला। जय हो, जय माँ, जय माता, जय हाँ है कार्तिक का जय। भाग हे मावती, जय। तोरा एते हम फूल तूल चढ़बै छियै आ तैयो तू भाग। बौआ। हँ कक्का। कहलियौ की? कोइ अंगनो आयल छलौ? नहि कक्का, हम तऽ नहि छलियै, चौक पे गेल छलियै। हमर कनिया अकेले छलै घरमे, मायहो नहि है, खेत तरफ गेल है, बाबू चौक गेल है। ओ तू नहि छलही अंगनामे? नहि। नहि। देख बौआ, अंगना आयल छलौ ओकरा। अंगना आयल छलै? हाँ, किया तऽ जाचनामे पता चलि गेलो, अंगना जे आयल छलौ उएह तोरा कनियाके हँसोति देलकौ। अंगना जे आयल छलै ओ हँसोति देलकै? हाँ। के है कक्का? हम नाम केना बता दियौ तोरा? नाम केना बता दियौ? नाम बता देबो तू ओकरा से झगड़ा करे ला जेबही। अरे तऽ झगड़ा केना आ उ नहि पूछतौ करबै? से के कहलकौ? अरे केना नहि करबै झगड़ा लड़ाई? आँय? शांत, नामो तू बतेबो। खाली कहर ना, मूड़ी मचोड़ि देबै ओकरा हम। हाँ, ओकरा से तू अथियो नहि करे ला जइहा, मुँहो लगबे ला नहि जइहा, बुझला कि नहि? से किया? एक नंबर के हक्का हक्की डाइन है। हक्का हक्की डाइन है? हाँ। डेनिया? अब तू तो जैने गेल हेबी के है अपना गांव में डेनिया, जैने गेल हेबी। उ ककरो भल नहीं देखे है कान, बुझली कि नहीं? से तऽ तू सही कहै छ। तोरा- अपन के तऽ छोड़बे नहि करलकै तऽ दूसरा के कथी छोड़तै? अंगना में आयल छलो, अगरा उठा उठा। उठू। आ उएह तोरा कनिया के मुँह देखलको, आ मुँह देखला के बाद खाना मांगने छलो। खाना? हाँ, कहलकै खाय ला दिया कनिया, आ ओहि कालमे तोहर कनिया देलकौ नहि, तऽ तेहा पर ओ हँसुइ देलकै। तोहर कनियो होकर सुन्दर, आ ओ सुन्दरता देख के तऽ ओकरा तऽ देखल नहि जाइ कन, लोकके भल नहि देखल जाइ। ई सब बात छोड़, ठीक कऽ दे हमरा कनिया के। ठीक बात तो होश कुछ में नहीं आ तो जेतै। कुछ नहीं तो नहीं कुछ तो आइ दिन के बाद ओ हमरा अंगना में जय माँ टांग भगवती, तोड़ि हे देबै माँ हम, कमला। टांग तोड़ि देबै। जय माता रानी। हे अब ए बालक के देखा, एकरा तू ठीक कऽ दहक। जय जय ले आ अब जय हो, जो तोहर कनिया ठीक भऽ जेतौ। जो जो। मुँह झापू, कक्का छथिन। पूछी कनिया से, पूछी माथा आलू भेलै? ठीक छी ना? हाँ। अरे की भेल छल अहाँके? किया अंगना में बेहोश पड़ल छली? बेहोश? हाँ। हमरा की पता। हाँ, अहाँके नहि पता है, लेकिन हमरा पता चलि गेल। पता चल गेलै? हाँ। की भेल छलै हमरा? अंगना में कोई आयलो छल मुँह देखे ला? हाँ, एगो काकी आयल छलखिन जकर दांत उत मुँह कान सब मतलब थोड़ थोड़ खारी छै। बमापुर वाली? हमरा नहि पता। आयल से छल ना? हाँ, आयल छलखिन। उ ओकरा बारे में अहाँ जानै छी? अहाँ तऽ नहि जानैत हेबै। ई केना अहाँ तऽ जानतै नया लोक? नवेली कनिया छियै। हम किया नहि गेलियै? उ एक नंबर के हाका हाकी डाइन छै। डाइन? हाँ। ओ डाइन छथिन? हाँ, तऽ डाइन छै ने। डाइन है उ। अरे उ तऽ हरियाल गाछ के छुए है तऽ सुखा दै है। अहाँ तऽ इंसाने छी, उ गाछ वृक्ष के जब नहि छोड़े है तऽ इंसान के कतऽ से छोड़तै? ओकरा से बच के रहब कनिया, ओकर परछाइयो नहि चलब। ठीक छै। ओ अगर आबै तऽ अपने घर चलि जाउ। ठीक। बुझलहुँ? हाँ। किया तऽ अहाँ पर आब अक्सर ओ आबै जायल करब। कोई बात नहीं कक्का, गेट हम लगा दै छियै, की बार एबे नहीं करते। ओकरा से बचे के रहब कनिया। ठीक। ओ खाइयो लए मांगने छल? हाँ, लेकिन भात पर से हम गेली तब में चलि गेलखिन। हल्ला देखियौ देखियौ, देह हँसैत के गेल छल ने? हम देह हाथ तऽ छुए छलै। हाँ। पेट तेट सब छुए छलै। तऽ नहि छुए देब, बहुत गलत काम केलहुँ अहाँ। ठीक छै, हम केकरो किया देह छुए देबै अहाँ? हमरा की पता कि के केहन छथिन नहि छथिन एहि गाँवमे तऽ हम बौआ। हाँ कक्का। कनिया के बचा के रखिए आई आर से। ठीक है कनी। नहीं तऽ कहियो उ चपेट में लऽ लेतो, उ तेहन हका की डाइन है से से। तऽ तू सही कहै छ। बुझले? ओ भल नहि सोचै है ककरो बारेमे, ओ बुराइए सोचैत रहै है। कन चलै छियै, जा जा कनि जा। आब नहि ने किछु होतै? किछु नहि हेतौ तोरा घरमे, आब किछु नहि हेतौ। अभी जाओ, एकरा गेठरिएमे बान्हने रह। ठीक। बुझलहुँ? जाउ, अहाँ आराम करू। ओकरा हम से काकाके रक्षा छोड़ने करब। आबै छी, जाउ। जा बुआ, तू जा, हम चलि जायब, जा। चलि जेबा? जा। ठीक। जा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए गाम घरमे केहन केहन डेनिया मुगी सब रहै छै। आँय, केकरो बारेमे भल नहि सोचत, नीक नहि सोचत, ओकरा बुराइए सोचत हर हमेशा। लेकिन एना नहि करबाक चाही। अरे, भल नहि ककरो कऽ सकै छियै तऽ बुराइयो नहि ककरो करियौ। आँय, आइ देखलियै नया नवेली दुल्हिनके की केलकै। आँय, एना करबाक चाही? ओ बेचारी नहि किछु बुझलकै, ओ नया नया आयले छलै आ ओकरा आगेमे ठड़ा भऽ गेलै आ ओ मुँह देखा देलकै। देखियौ, देह हाथ हँसैतके की कऽ देलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अहाँ जादू मंत्र जानै छी तऽ केकरो भला करियौ, बुरा नहि करियौ। बुझलियै कि नहि? ताहि दुआरे जेहन गलती ई केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।